माँ सबके यानी सभक माँके एकटा बड्ड खराब आदत होइ छै। जहन खाय बेरमे खेनाइ मंगबै तऽ कहत की खेबै। हम कहलियै जे बनल छौ से दऽ दे, तऽ नहि आइ तू बाज की खेबै। जेना कोन अनूप चीज बनेने हुए, बनेने हैत उएह झिमनी परोड़ भिंडी, लेकिन तैयो पूछत की खेबै। हम कहलियै आइ हम फ्रेंच फ्राइज आ बर्गर खेबो। कहिया मारबा रहन, ई सब खाय वाला चीज होइ छै। फ्रेंच फ्राइज भेलो तोरा आलू भुजिया आ बर्गर भेलो जे पाँव रोटी के छानि कऽ दऽ दै छौ, तऽ तू सब बुझै छी बर्गर छै। हम कहलियै गै माँ, नहि देबै तऽ नहि दे, लेकिन कमसँ कम ओहि सबसँ मोन नहि भटको। तऽ कहैया नहि किछु आओर कह। हम कहलियै आइ हम मीट भात खेबो। तऽ एक थापर मारलक कनपट्टीमे, कहैया घरमे जे बनल छै से चुपचाप खो, तऽ मीट भात खायब बर्गर खाबी। तऽ हम कहलियै माँ, तखनसँ तऽ हम इएह कहि रहल छियौ, तू अपने जिद केने छे की खेबै की खेबै, तऽ आब जे कहलियै से दे। तऽ कहैया नहि, जे बनल छौ से चुपचाप खो, आ ई फालतू गप सप नहि बाजे। ई सबहक माँके आदत छै। ई कोन आदत भेल जे देब अहाँ भिंडी झिमनी परोड़ आ सपना देखा रहल छी पिज्जा बर्गर मीट भात के? हैं तहन सपनो नहि ने देखाओ। देव दै लए दै छी एहन मतलब किछुसँ किछु कोबी तोबी अलाय बलाय आ सपना देखा दै छी मीट भात के हमरा। गलत बात मम्मी, ई बहुत गलत बात है अहाँके।